नमस्कार मित्रगण, हम डॉक्टर रोशनी झा मैथिली विथ रोशनी चैनलमे अहाँ सबके स्वागत करै छी। तऽ आइ हम फेरसँ अहाँ सब लए मिथिलाक्षर लऽ कऽ एलहुँ हँ। अ आ ए ऐ तऽ हम ओहि दिन प्रैक्टिस केने रही। आइ हम क ख ग घ प्रैक्टिस करब। तऽ अहाँ सब जे छै से पेन कॉपी निकालि कऽ हमरा सङ्गे अहूँ सब प्रैक्टिस करैत जाउ। देखियौ, लिखियौ क, ई भऽ गेलै क, ठीक छै। ई भऽ गेलै ख, ई भऽ गेलै ग, ई भऽ गेलै घ, ठीक छै। आओर एकर ई भऽ गेलै वा। तऽ अहाँ सब जे छै से प्रैक्टिस करै जइयौ। प्रैक्टिस करबै तऽ अपने सबटा जे छै से सीख लेबै। लेकिन एहिमे छै नियंत्रण, प्रैक्टिस करैत रहियौ। प्रैक्टिस करबै, सब काज जे छै से सम्भव भऽ जेतै। लेकिन अहाँ सब जे छै से प्रैक्टिस जरूर करैत रहियौ, लिखैत रहू, प्रैक्टिस करैत रहू, जरूर हेतै। हेतै किए नहि? ई संकल्प लऽ लेबै मोनमे जे हेबे, हमरा सिखबाक अइ तऽ हेबे करतै। ठीक छै।